अमावस्या के राति आबे वाला छै, पूर्णिमा के दिन आबे वाला छै। इहे पूर्णिमा में हम चाहे छी कि सबटा अपन गुण अहाँ के दऽ दी, ताकि अहो हाका हाकी डाइन बन जाओ, गाछ के गाछ हाकू, जकरा से बेटा के चाहबै कांचे चबा जेबै। बूढ़ भेली, नयन घटल, खोराक बढ़ल, चले के एक डेग चला जाय है दू डेग, खाय के दू गो रोटी खिया जाय है पांच गो रोटी। की करू, आब शरीर काज नहीं करे है। आ ई डाइनपन वाला जे मंत्र सीखने छी, हम चाहे छी कि जीते जिंदगी हम अपना पुतहु के जते गुण बान है सबटा अपना पुतहु के दऽ दी। आँय, लेकिन पुतहु हमर बाते नहि मानै छै, कहै छै माय हम नहि लेब, हम की करब ई सब गुणवान सीख के। लेकिन हम चाहे छी कि हमर खानदानी पेशा लागल जाय। आँय, पहिले हमर साउस रहे, तकर बाद ददिया साउस रहे, ओकरे से हमर खानदानी लागले जाइ है। आब हमहूँ चाहै छी कि जीते जिंदगी जते हमर गुणवान वाला मंत्र रहे सबटा अपना पुतहु के दऽ दी। आइ जेना हेतै तेना अपना पुतहु के कहबै कि कनिया मंत्र लइए लिअ, आ नहि जे धोछी मंत्र लेतै तऽ ओकरे मारि कऽ आ पूरा मंत्र हम सिद्ध कऽ देबै। आ ओते देवी देवताके हम रातिके गोसाई बना कऽ आ मनुष्य देवा देवी धऽ देबै घरमे। जाइ छी अगना घर सब बहार लै छियै, सवेरे सकाल खाना पीना बना लेबै, न तऽ राति के जे लाइट कटि जाइ है तऽ खाना बनाए में बड़ा दिक्कत होइत रहैए। ओहिके चलते कहली सवेरे सकाल रोटी सब्जी बना लेबै, आ दूध तऽ अयबे करे आधा किलो के दे देबै अपन। कथी कहै छथिन माय? आउ एनी आउ, एनी आउ। की भेलै? कहली हाँ कि आब हम बूढ़ भेली, नयन घटल, खोराक बढ़ल, चले के एक डेग चला जाय है दू डेग, खाय के दू गो रोटी खिया जाय है पाँच गो रोटी। ताहि दुआरे कनि आनि आउ, हम चाहै छी कि जीते जिंदगी जे जते हमर आब पर देवी देवता आबै है ना, हाँ गोसाई आबै है, देवी देवता आबै है, मनुष्य देवा देवी आबै है, सबटा यहाँ के देह पर आबै। आ जते हमरा पास गुण है, बान है, मंत्र है, सबटा चाहै छी कि हम जीते जिंदगी सब कुछ अहाँ के हम दऽ दू, नहीं, सब माँ। कुछ हम अहाँ के सिखा दी, ताकि हम मरियो जायब ना तऽ अहाँ कम से कम रहब ना, हमरा गोसाई के देखभाल करब, नीपब पोतब, फूल पात चढ़ायब। नहीं ये माँ, हम ऐसा काज नहीं करबे, हमरा नहीं ओझा भक्ता बने के, नहीं डाइन जोगिन बने के है। देखै छियै डनिया जोगिना के कते लोग गारि दै है, आँय केकरो कुछ भऽ जाइ छै तऽ खाली डनिया के बेटा मरि जेतै, एना होतै ओना होतै, हमरा से नहीं होय वला। आ बात रहि गेलै गोसाई बाबा के पूजा, तब ओनाहिते हुनका पूजा पाठ करबै, हम गोर लागबै, हमरा से ई सब नहीं होय वला छै, हमरा से नहीं होतै, हम नहीं करबनि ई सब। हिनका खुशी हिन करै छथिन, हिनका नीक है, हमरा से नहीं होतै। बुझियौ, हाँ, ई बुझियौ। बात सब ई कहै कोन बात कहै छी अहाँ हमरा? हाँ, हैं? ठीके बात हम कहै चाहै छी। छी कि जीते जिंदगी सब कुछ हम दऽ के जाय, अस्त्र शस्त्र दऽ के जाय, ताकि कोई टोला पड़ोसा के धोचबा धोचिया सब जे हमरा से झगड़ा करब, चाहे तोरा से झगड़ा करतौ, तऽ ओकरा पेश दै के, ओकरा बाण मारि दै के, गुण दऽ दै के है, से हम चाहै छी। ही ने कहथिन तऽ केकरो से हमरा झगड़ा होतै, उ हमरा चारि गो गारि देतै तऽ हम ओकरा चारि गो गारि देबै। अगर हम ओकरा बेटे के मारि देबै, चाहे साइये के मारि देबै, चाहे केकरो कुछो कऽ देबै, आ उ कलपतै तऽ हमरा बेटा साइ पर नहि पड़तै। किया पड़तै? किया पड़तै? अरे कौआ शराब ले कहीं गीत मरलै हन? अब अहाँ कहियौ, हमरा बियाह के कते दिन भऽ गेलै, आँय अब की अथी है नहीं है, से हमरा बाल बच्चा नहीं हो रहले, कि अहाँ केकरो दिल दुखैने छी कि केकरो कुछो कहने छी? एहन कोनो बात नहीं है, समय पर सब होतै, सब कुछ होतै। कनिया हमर बात मान लिया। हम हिनकर बात देखियौ, नहीं मानबै। अमावस्या के राति आबे वाला छै, पूर्णिमा के दिन आबे वाला छै। इहे पूर्णिमा में हम चाहे छी कि सबटा अपन गुण बान अहाँ के दऽ दी, ताकि अहो हाका हाकी डाइन बन जाओ, गाछ के गाछ हाकू, जकरा से बेटा के चाहबै कांचे चबा जेबै, आगि पर चलबै, पानि पर चलबै, आकाश में उड़बै, पताल में उड़बै, जे अहाँ चाहबै से भऽ जेतै। नहीं, ये माय- सूखल गाछ के हरिया देबै, हरियर गाछ के सुखा देबै। जहिना हम हाका हाकी, देखियौ हमर खानदानी आदत छै, पहिले हमर ददिया साउस छलै डाइन, तकर बाद हमर साउस बनलै डाइन, ओकरे से गुण बा लेलियै तऽ हम भेलियै डाइन। आब हम जे मरि जेबै तऽ अहाँ भऽ जायब डाइन, अहाँके जे बेटा होत, पुतहु हैत, तकर बाद अहाँ ओकरा सिखा देबै। हम हमरा करब। खानदान में सब रहे एक पर एक डाइन, कहै है। ताकि कोई हमरा घर के तरफ उंगली नहीं कहाँ उठावे, कोई गेलियै? नजर नहीं देखावे। हाँ। ओ की सास पुतहु बतिया रहल छी? छौड़ा की आँय? सब नहीं कहबै। की कथी बतिया रहल मन छी? में राखू, छौड़ा। गे माय गे, कथी बतिया छी गे? कहाँ बौआ, कहलियै कि बड़ जोर भूख लागल है कन, बुझली, जे खाना लाउ ने, तऽ कहलकै कनिया एखन नहीं खाना बनेलियै हन। उहे बात सब बतियाइ छलै, हम कथी बतियेबै? तबते तबते किया नहीं सोए तक आई सुबह के बनाल छला मियां के। हाँ। जे किछ मांगते से किछ बना बना कर दीही, बुझली कि नहीं बुझली? हाँ, मैं हाँ। तोरा जे किछ खाए के मन होतो तू जे है पुतौ के कहल करही जे तोरा तबते तबते बना के खुएतौ। अरे तऽ कहाँ दै है, देखै छी कहै छै कि बूढ़ भेलौ, हमरा तुरंते तुरंते भूख लग जाइ है, कुछो कुछो बना के कनिक चटपटी सब खाय के मन करै है। बुझा। मन करे कि हर हमेशा हमर मुंह चलते रहे, कहियो भूजा रे भरी रे, कुछ कुछ खाए के मन हमरा है करत रहैया। दोकान से चूड़ा बादाम आनि दै छै का चूड़ा के बढ़िया से जे भूज दिए के फ्राई कऽ कऽ ओहिके बाद ओहिमे जे बादाम मिला दिए के है आ माय के दिहन। ठीक है, अब माय जखन कहथिन तखन बना के देबै खीर कचौड़ी। हाँ। जे कहतै से। कहलिए कहलिए कि बौआ कनि माछो मांस जे हाट पर से आनि के बना के दीता खाए ला। बुझल। आत्मा कौलत में है। इहो में कहे वाला बात है गे। कते दिन के मेहमान छी हम, आइ छी काल्हि नहि रह। हम चाहै छी कि खाइते पीते दुनिया से चलि जैती तऽ नीक रही। से हम ठीक है सोचै छी। माय, हम जाइ छियौ का हटिया पर अखनी, बुझले? हाँ। आ तोरा मछली नेने अबै छियौ। ठीक है, जो। अरे ठीक काल्हि है। मछली लायब ना, आइ कोन जरूरी नहीं मछली नहीं, लाबे हमर के? माय कहि देलकै तऽ ओकरा बेचारी के हाँ, जो। दिल नहीं दुखा सकै छियै जो लेना, देखी। ओकरे बेटा है जे श्रवण बेटा बेटा छियै। होय तऽ एहन श्रवण कुमार नहीं, ओकरे ने घरवा बेटा सबके छियै। बेटा। ई बात हमरा बेटा के नहीं पता चले के चाही जे हम डाइन छियै, हम अपन मंत्र तोरा दऽ रहल छियै। हम तऽ सबटा बात हुनका कहि देबी। जो छी सबटा बात कभी, सबटा बात कभी। मारि देबो गला चापि के जे एकोटा बात कहली से। ई बात हमरे तोरे बीच में रहे के चाही जे सोच ले, नहीं तऽ झोंटा पकड़ के हम तोरा पोटा बाहर कऽ देबो। हमरा बेटा के नजर में हम हमेशा हम नीके छलियै आ नीके रहबै। हमर भंडा नहीं फूटे के माय, चाही कि हम कोन डाइन दिन छी। दुनिया ला, कोन दिन दुनिया ला ई कर छै? अहाँ तऽ मरबै तऽ अहाँके पिलुआ पड़त खत अरे खत। पिलुआ पड़तै तऽ हाँ। तू ही निकालबिही ना कि दोसर कोई निकालतै? हम तऽ अहाँके देखे तऽ फेंक देबै निकालि घिसिया के, फेंक हम नहि देबै अहाँके तो देखे ठीक। जायब। चुपचाप रह। काल्हि खुना पूर्णिमा के दिन छै, अमावस्या के राति छै, जते गुण मान छौ सबटा हम तोरा देबो। तै हमरा सबटा नहि तोरा लेबे के देबो। है। ई सब हम कहियो जिंदगी तोहर में बाप ले तो बचबीही ना। तोहर नाना जे होतो ना मरला से लेतो ई गुण मान, बुझली? आ नहीं लेबही तऽ तोरे मारि कऽ आ खड़ा खोरि कऽ इहे में गाड़ि देबो। हरा शंख कहीं के चलै छौ। याद रखिहे काल्हि के दिन, याद रखिहे धोछी कहीं। लोक सब कहैया लेकिन हमरा विश्वास नहि होइया। कथी के विश्वास नहि होइ छै काका? रे बौआ की कहियौ, बड़का मुसीबत में हम फँसि गेलहुँ। की मुसीबत? हमर बेटा नहि छै। हाँ। तकरा अचानक मन खराब भऽ गेलै। तोहर बेटा के? हाँ। तऽ डॉक्टर से नहि देखेलक? अरे डॉक्टरो से देखेलिए, हम्म। लऽ गेल छलियै अपना चौक पर नहि छौ एम हाँ। बी एस डॉक्टर, हाँ, हाँ, कते कहाँ चिकन डॉक्टर छै। हाँ, हाँ। दवाई तवाई देलकै। हम्म। हाँ, कहलकै दवाइ खिए किछो नहि, सब ठीक भऽ जेतै। दवाइ पर दवाइ दऽ रहल छियै, 3 बेर 4 बेर देखा देलियै। अच्छा। हाँ, लेकिन ठीक नहि भऽ रहल छै। हम्म। आब होइए जे की करियै, कहीं धीरे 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 कोनो बड़का बीमारी नहि भऽ जाइ। अखन बेटाके बियाहे केलहुँ। तऽ अच्छा, ओहि डॉक्टर से नहि ठीक भेल तऽ बड़का हॉस्पिटलमे जाकऽ देखबा देलकै, ओहो से नहि होइ है तऽ कनि झाड़ फूक करबा दहक। कथी झाड़ फूक करबाबियै? हँ? हमरा तऽ किछु दोसरे शक बुझाइया। की? कुबरी काकी से? अच्छा अच्छा, ओ मोटकी बुढ़िया? हाँ हाँ। हाँ हाँ। ढोरबा के माय। हाँ हाँ, कहक ना। एते दिन लग के सुनै छलियै या। हाँ। आ केकर नजर बड़ तेज छै। ओ तऽ हाँ। हइए है, नजर के कड़ा, नजर के कड़ा है, ओकरा से बचिए के रही है आ बाल बच्चा के बचा के रखे। एक दिन हमरा घर में गेल छल ऐसे हमरा कनिया से हप गप करे ले, चाहे तऽ बढ़िया बड़ बढ़िया देलकै। हाँ। आ की दिन की दिन हमरा कनिया के अचरा में कह देलकै। हमरा कनिया के ओहि दिन से बहुत तबियत खराब भऽ गेल। हम बुढ़िया के एक दिन हम कहबो गेलियै, गे बुढ़िया गे, तू अंगना में आयल तऽ हमरा कनिया के की कह देले? हमरा कनिया के तबियत हमेशा खराब झुरझुराइत रहै है। तऽ अपने काका से हम देखेलियै, बड़का काका से, तऽ हमर काका ओझा है। कहलकै बौआ कनिया के कुछ कऽ देलको छल तऽ आब कुछ नहि होतौ, जो झाड़ फूक देलियै हम। ओहि दिन से हमरा शक भऽ गेल। अरे बाप रे बा, वएह दिन से शक भऽ रे बौआ। गेल, डाइन है, नजर के कड़ा है। ई गेल छलै हमरा अंगना में। हाँ। तऽ बियाह में नहि आयल छलै। हाँ। तऽ बैसलै, बड़ चिकन बात केलकै। हाँ, आ हमरा बेटा के जे छै, हाँ, कहलकै बौआ नीके छै ने, आब तऽ घरवाली भऽ गेलो, हाँ, कतहु काज धंधा कर, हाँ, ला आशीर्वाद दऽ दै छियौ। माथ ठोकलकै आ ओ घरसँ निकलि गेलै। हाँ, अंगनासँ निकलि कऽ गेलै आ तकरा बादसँ कनी देरके बादसँ जे छै हमरा बेटा झुरझुरा लगलै। हाँ, हमर बेटाके मोन जे खराब भेलै। हाँ, तऽ हमरा तऽ हौ। विश्वास एहि सब पर नहि कहियो केलियै विश्वास, भूत प्रेत डायनी जोगिनी पर हमरा कहियो विश्वासे नहि रहल। विश्वास तऽ हमरो नहि होइ है, कियाकि साइंसो नहि माने है ई चीज है, मगर ई चीज है तब ने लोक सब झाड़ फूक करवाबै है। अरे बौआ, आब की करबै, की की करबै? करबै? जा आब? बड़का काका से एक बार माथा हाथ दिखा दह हमरा काका से। बड़का काका से? हाँ हाँ। अरे कहिया से ई सब ठीके डाइन छै? हाँ हो, डाइन है तब ना एना करे है। आ इहो सुनने में ना कर कर के कि आप अपना पुतोह के सिखावे वाला है। बुढ़िया जे मरि जेतै, बुढ़िया का नाम है, आपके हम मरि जेबै तऽ हमर कोई भामर समार सम्हारत ना। पुतोह के? हाँ, पुतोह के सिखावे बाप वाली रे है। बा, अरे ई यदि मरियो जेतै आ पुतोह के यदि सब गुण दऽ देतै ई, हाँ। हैं, तखन तऽ पुतोहु ओतबा काज करतै। जा अरे एकरा बाद शैतानी शक्ति आती हासिल जे हो जाए तो की करे, केकरो जस करे है कि अब जसे करे है, बुझलक कि ना? देखा जे इंसान शैतान के पूजे छै ना उ केकरो नहीं होय छै, बेटा के तो होबे नहीं करे छै, तऽ दूसरा के के होतै, बुझलक कि ना? ओकरा तऽ खाली चाही कि मरा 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 के मरा। एक बेर ओकर बेटा ढोरबा हमरा भेटेतै ना। हाँ। तऽ ओकरा हम कहबै कि बौआ मायके एना एना जे छौ किया कहै छी ई सब, किया नहि कहै छी छोड़ै लए? आँय हमरा अच्छा ककरा कहली झाड़ै छै से? अरे हमर बड़का काका नहीं है। हाँ। हाँ, ओके जाके माथा हाथ दिलवा दहक जाके। माथा दिया दिया। हाँ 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 हाँ। आ अभी तऽ बुझै छै अभी तऽ दशहरा के समय तऽ खत्म भेलै हन। हाँ। काली पूजा है, बुढ़बा हमेशा अथिये पर रह चौपाइए पर रहै है। ठीक छै बौआ। जाके करवा दहक। बाप रे बाप, एते हकल देन छै। जाइ छी कनि टोला पड़ोसा तरफ कनि घुमि लै छी। हाँ ओहिठाम जो पर जा- घुमि ले आ दोसर के बेटा पुतोह के साथ सोच दी है जो ना। अरे मोह पोता मन सुखा तू छै। सुझाय नहीं दे, आलू चश्मा पहन ले ने एगो। की कहै छै, बूढ़ भेली नयन घटल खोराक बढ़ल। हाँ, ताहि दुआरे अथी दोसर के धिया पुता खेल घुरै छै। अरे केकरा बेटा के खेले, केकरा सिया के खेले, केकरा पोता नाती के खेलिए रे? खेलिए। रे मोह पोता तू ई सब हमरा डाइन कहि कहि के उड़बा उड़ेले छै गाँव घर में। जानी जाइ छी तनी धोचवा धोचिया सैया डाही बेटवा डाही बेटखौ की सब हमरा कहि के कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। आँय? जान छी तब न कहियो, हमरा अंगना में गेली चाइयो पी लेला, हमरा कनिया के कह धऽ के रख देला। अरे। आ, आ घंटी बुढ़वा के पोता के माथा हाथ हाथ धऽ पिलका देलियै। बहुत चाय आ गैस से ओकरा पेट में दर्द भरल तऽ डाइने जोगनी कह देलकै। डाइन जे रहतै तऽ सबसे पहिले तोरे काचे चबा दितियौ मोह पोता अपना बना बेटा के चबो ना, अपना अथी घर के चबो ना। अपना खाओ ना। बेटा के किया खाब रे? ए, हमरा के तोरे खेबै। खेबो, तोरे चिबेबो हम मोह पोता के डाइन रहतियौ तऽ। जे नहि जाइ छी तेनी साल हमरा गुदुर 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 कहे कुबरी बुढ़िया डाइन, कुबरी बुढ़िया डाइन। हाँ, बिन्नी के तरह बिन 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 करे एक किया जगह बिन चिकबे बिन नहि करै छै। किया नहि करब बिन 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 रे? अपना बेटा पर, अपना पुतोह पर। हाँ। कि दोसर पर हम बोह पोता कहीं के जखनी देखे जनी देखे तनी तू ही आप पूरा गांव में शोर केने छा बोह पोता, तोरे हम हम काचे की- चबेबो। ए, जो तोरे हम गे, कमला माई के बाको भोग देबो, राखे सारी भगवती त के मार भोग सके देबो, ना तोरे कोई। बोह पोता हम खेबो। हाँ, ये बाजार तू, खसुआ हमरा कहीं तऽ के। कुछ नहीं होए वाला है, जे हमर घर के देवी देवता बनाए ते हमरा पर सहाय रहे है। सहाय आ तोरा रहै। जोग टोन से हमरा के सबटा देवी देवता के लऽ लेबै घीच के अपना घर में बैठा देबो हम। कथी बुझै छी तू? जखनी देखे तखनी हमरा अथी अढ़ाई करत अक्षर के रहै। मंत्र सीख गेला हन तऽ डेनिया कहलाय छै। हाँ, किया नहि रहबै डाइन? कनी हमरा काका लग जो ना, बड़का काका लग। ए, ध्यान देतो सीधा। काका कथी हाँ, करतौ रे? ओ काका ओझा कथी है एक नंबर के। ए, कहै वही ना। नहि ओझा है। हाँ। केहन केहन ओझा के अच्छा नाम के सोझा सोझा। कऽ देलियै। हम्म। सोझा कऽ देलकै केहन केहन ओझा मोह पोता के। हमरा तर कोन ओझा ये? गे चाल सुधार ले। हम कोनो ओझा से चाल सिखने सुधार छी। ले। हमरा सपनौती आयल है। हमरा देवता अपने मनुष्य देवा देवी देह पर रहै है। हाँ, पुतोह के कोई सूरज के सिखै छै से सैं के मार के सिखले। हाँ अरे हमरा जकरा मन है तकरा हाँ। धऽ के सिखबै। तोरा से कथी जाय? तोरा किया तेल गलै? तऽ अपना घर में रह ना। हमरा से मुँह नहि लगाबो हो पोता, तोरे भूसपा हम धरा देबो, नगिनिया डसबा देबो तोरा बजर खसुआ मोह पोता। गे दू भूसप्पा धरा दी हमरा भूसप्पा गे, ओहन ओहन के तऽ कते के हम देखलिए आ तू एला हन। उहे ने गे, कहै छियौ हमरा से मुँह नहि लगा। पोता काका के भतीजा छियै भतीजा, ए। एक बार कहबो ना तऽ धऽ के पेश दो पेश। कुछो नहीं होय वाला, कुछो हाँ। नहीं, कियाकि हमरा ऊपर अपने देवी देवता सहाय रह। मनुष्य देवा देवती 100 के पोस के हम रखने छियै, भूत के प्रेत के चुड़ैल के तऽ हुलकौन सबके अपने रखने पर। छियै। हुलकौन है? हाँ? हुलकौन हुलकौन तोरा है? पर हुलके बा, तोरा बहू पर हुलके जो ना, ए, आब तू हमरा नजर पर सीधा चढ़ अपने गेलै। है, बकरी नहीं मर जाए। नजर पर तोरा हम चढ़ा लेलियौ बहु पोता, जो तू ना। देखिए आब तोरा घर में की हम ओनाहिते। कर छौ। नहीं जो ना। घर में हम तांडा मचा देलियौ तऽ हमरो नाम कुबरी बुढ़िया गे नहीं बहु पोता। भगवान से जाइ बच छियौ हम बाजार गे खसुआ। भगवान। बाप रे बाप, आइ हम नहीं छोड़बै, आइ नहीं छोड़बै। हे कतऽ चल रे? रे ढोरबा, ढोरबा। कथी कहै छथिन काका? कनिया हमारा बुढ़िया की कतऽ भेलै? छ? बुढ़िया कतऽ छ? की भेलै? आँय की भेलै? आइ ओकरा जे छै ने गुँ घोरि कऽ पियेबै, गुँ घोरि कऽ पियेबै। कथी कऽ देलकै? पूरा गाम के जे नचेने छै। गे माय गे। केना रहै छै अंगना में? आँय केना रहै छै अंगना में? एते हकल डाइन जे तोहर साउस छ, आँय जे पूरा गाम के जे छै से खेने जा रहल छै। हिनका कुछो कऽ देलकनि हमर सास किछु कऽ देलक हँ? आँय भगवान सब मांगल चांगल एकटा बेटा। आइ आँय? कथी भेलै? कथी भेलै? देखियौ कथी कहै छै। की भेलै हो? कथी भेलै? आँय तोरा नहि बुझल छौ? ए सबा तोरा तोरा नहि जा, बुझल, जा, लाठी देले जा। कपार फाड़ि हौ, देबह। सपना देखा उठा तो। सपना देखौ आँय? अबै छल लाठी उठा लेते भरतही, की भेलै से? माय जे तोहर हकल डाइन छौ, आँय तऽ माय के समझाबै किया नहि छी? बुझा माय के समझाबै किया दिमाग नहि छी? तोर खराब हक। आय हमे हकल डाइन हो, हकल डाइन। हमर दिमाग नहि, तोरा सबके दिमाग खराब भऽ गेलौ बुझा। हँ। तोहरा के सबके कहलका ई बात? के कहलका? अरे आय बेटा के बियाह केलहुँ, बियाहमे बजलियौ तऽ नहि गेलै तऽ नीक भेल जे बियाहमे नहि गेलै नहि तऽ कते बराती का कते सराती के ककरा ककरा पेश दैतै आँय गेल छलहुँ हँ बड़ चिकन हमरा पुतोहुके देखलकै सब कुछ केलकै हाँ। आ जाइत कालमे हमरा बेटाके कहलकै ला बौआ आशीर्वाद दऽ दै छौ एना कऽ माथ ठोकलकै एना एना कऽ देलकै हम ओहिठाम बैसले छी हम बैसले छी हम कहलियै लऽ ले आशीर्वाद लऽ ले बौआ आशीर्वाद लऽ ले आ जहाँ ने घरसँ निकलू 2 घंटाके बाद जे से हमर बेटाके हालत खराब भऽ गेल बुझा आँय? बुझा एने आँय? ओ, कोन विवाह कोन शादी में अरे कहीं ई जाए ना। ए बेसी बजै छै, हरासमेंट भेल बेसी बा बजै तऽ मन हरासमेंट भऽ गेलैया यौ, ए, की भेलै? कहैयै बुढ़बा अहाँके माय हका हकी के डाइन है हाँ बुझा की मौगी पगला गेल है गए अरे हम पागल जे पाल को छियै। से तू पढ़ लेलही आइ सच्चो कहै छी पता यऽ हमरा कते दिन से कहै छी कि पूर्णिमा के रात अमावस्या के दिन से तू डांस सीख ले हम मरे के हमरा उम्र भऽ गेल अब हम कते दिन ले जियब आ हम कहलियै नहीं तऽ हमरा झूठा पकड़ के मारतू नहीं मारबो हमर माय कहै छलै ई बात हाँ बुझा अरे कथी कथी करा फुसी करै छै ए दोसर कहते है तूहू कही उल्टा पुल्टा बात अरे कथी जे लोक कहै सकी- छै रे आँय देख बौआ हाँ की बात छै कनिया कोनो बात छ आँय नहीं नहीं ओ कोनो बात। कुछो बात नहीं है कुछो बात नहीं का आइ यदि नहि निकललो घरमे रखले छै अरे नहीं, नहीं छै घरे। ए अरे नहीं छै घरे घर में नहीं दुरा है। पर गेलखिन हँ आइ गू घोरि कऽ पिएबो बुझली ना गू घोरि कऽ पिएबो आ बीच चौराहा पर पूरा गाम के बजा कर आ सब हर अनाम सब सना पिएतौ। बुढ़वा बाजि रहले सब हैं पिएतौ। तोरा ठीके कहै छै ना सुना पति बजतै आँय? ये हमर माय ओहन टाइप के नहीं है किया तू बात बुझै छह ओहन आँय? टाइप के नहि छ ढोरिया के मंत्र नहीं जाने तो डैन वाला बात हाँ आँय? मंत्र अहिना पूरा गाम में खुसुर फुसुर भऽ रहल छौ जे बुढ़िया हकल जाइन छै विवाह शादी में हरासमेंट के कारण तोरा बेटा के मोन कहलियन खराब काका भेल हो। हाँ। ओहि बुढ़िया के जिम्मेदारी नहीं लै छै बुढ़िया के मार देथिन काट देथिन कुछो कर देथिन गू घर पे क्या नाम जिम्मा ले क्या जिम्मा ले यहाँ हैं? दान आँय? देथिन तऽ कोइ हमर माय भेले अहाँ के सास बोलते हैं जिम्मा ले भाई मर जा कोहन आँय? हमरा नहीं ए चाही ए ले खपियार वो तोरा हम ले ढोरबा दोसरा कहे तू पीछे पीछे कहल करही किया तू बुझै छ जे डाइन छै हाँ हम बुझै छियै बुढ़िया दाइन ही ले हाँ ले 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 डाल कभी के खाना का तू डाल कभी तू गेलो कत my कत गेलो my कत मारने आ पीटने जे छै मैं ना उधरे है ओले उधरे छै बथाना तारा आइ आइ जे छै ने ओकर जिंदगी समाप्त छौ बुझली ना पूरा गाँव हाँ गड़गड़ायल तू छौ मार दिहा आँय? तू मार दिहा तो भाला को जा मारिए देबौ मार दिहा झोटा काटि देबौ कारी चून लगा देबौ गुँ घोरि कऽ पिएबौ आ तकरा बाद जे गाम से बाहर धान निकाल के मंगा कऽ तब गाम से तब गाम से निकालबौ कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै है की भेलै? आँय? कनिक लाज नहि होइ छौ अरे हमरा किया ना लाज आँय? लगत लाज हमरा होइ छौ। किया लाज लगत आँय? तोरे ने लाज होय रे की केले हमरा? हमरा पता की केलियै घंटिया हमरा? की केलियै हमरा बेटा के हम तोरा बेटा के आँय? की करबो आँय? आँय? सबके जे खेने फिरै छी से बेटा नहि छौ अपन एकरा हो ना देखही पुतहु नहि छौ ओकरा, हो देखही ना। रास्ता में आबै छै त बोहो पोता मनसुखा हमरा घेर के की कहै कि तू डाइन छी आ ई बोहो पोता घंटिया हमरा घर में घुस के कहै कि तू डाइन छी कहबौ अरे हम नहि डाइन रे। अखन तऽ कहबे केलियौ अरे एखन कहबे केलियौ ये ये जोटा ना पकड़ चारू गुँ बगली घोरि के कऽ लोग पियाबौ किया कह रहल है अरे डाइन बुझ के आँय? डाइन हेतै देख इहो धोची हमरा डाइन कह इहो धोची हमरा डाइन कहैया हैं? मार लाठी कबा फोड़ देने के फोड़ देने ए, कबा कथी लए हैं? ए, ओकरा संगे किछु के नहि हेतै तोहर कनिया छौ ना एकर पुतहु छै ना तऽ ओ हाँ। झूठ बजैत हेतै नहीं कनिया हमरो छै ने, कहीं डाइन। कहे से हम अथी फिर हम कहबै कहबै हमरा मार देतै तऽ मार देतै हम कहब कहबै कथी हाँ। ए, कथी अहाँके ए, मार ए, डाइन। कथी लए अथी करै छी? आँय? अच्छा की कहले चाहे सुने जे सुने अरे कुछो नहीं कहे अरे कथी बुझै कहते छियै। धोचिया के बात में आबै छै ई ऐ, धोचिया तऽ हमरा बाजऽ कहियो दही। ने देखेला चाहे शुरू से ही हमरा नजर पर चढ़े नहीं है बाजऽ दही हम ना। के देवी देवता के पूजै छी गोसाई के फूल दै छी अगरबत्ती चढ़ाबै छी लड़ू चढ़ाबै छी हाँ। ताहि दुआरे धोची कहै छै कि डाइन छै तब देवी देवता के छोड़ दू छोड़ दू हम देवी देवता के अथी रह। हम कभी अपना सास के हमर सास दाय है हम कभी तो भर गांव के लोग कहते कि नहीं मगर जे करनी है जे छिच्छा है के चलते कह रहल छी पता है सच में है काकी के डाइन है बुढ़िया तू केना बुझै छह केना केना हमरा बुझै कहै छह? छलैया हाँ। कि हमर ददिया सब डाइन छलै तऽ हमर सास सिखलकै आ हमर सास मरलै तऽ हमरा सिखा के गेलै आब हम मरै छी तऽ तोरा सिखा के दै छियौ तोरा गाँव घरमे कोइ झगड़ा लड़ाइ कर तोरा साँइ के खा दे ओकरा बेटा के खा दैह आ इससे कहि के का हम कहली जे कहि देबै हिनका बेटा के तऽ हमरा चारि चोरी के मारि मारला हाँ सुनि लेली ना सुन लेला ना रे देखी रे, सुन लेला हे ना भगवान हे दाता दिन का दिन राति झोतिया झूठ बजै है झूठ बजै के कोड़ी फूट जेतै लकड़ा धरे त फूट टुटकी धरे त हैजा तू धरे चल जेबे अलग ये कथी सुनि रहल छियौ घर पाबै छी कथी सुनि रहल छियौ हम आँय सही बात है रे झूठ बजै है हम ओहन लगै छौ तोरा ओहन ताकि हम छी हैं से तो अपन हम जानते छियौ का लेकिन ई अनाम शनाम जे ई बुढ़बा कहै है ई हमर घरवाली कहि रहलौ है। झूठ अरे है। हम रे हम गलत कहै छबो जखन पुतोहु कहि रहल छै एकर तोहर कनिया कहि रहल छौ तऽ गलत कहैत हेतौ। गे यारो की सब करबो? आँय? आर की सब कहलकौ माय? आरो कुछो नहीं कहलकै हमरा। कहलकै से हमरा बेटा के नहीं कहियक न तऽ हमर बेटा हमरा मानदान नहीं करत, हमरा घर से निकाल देत, से सब हमरा कहलकै। बाप रे। आँय? अहाँ पूछो। हे हे कतऽ घर ओम्हर कतऽ एम्हर आ ना, एम्हर जा, आ ना, जा, जा। एम्हर आ ना। ओना किया तू डाइन पता नहि हमरा छी। केने छै? तू डाइन नहि छी। नहि, हम डाइन नहि छी। एकदम नहीं छी तू डाइन? ना। तऽ क्रिया खोरा माथा पर। खो के माथा पर क्रिया खो, जहन जा। बेटा नहीं मर जाए। हाँ। माथा पर हाथ दऽ के किया क्रिया खेबै? आँय? तऽ केना यकीन होतै देखलियै, हमरा? देखलियै। आइ लोक सब जे कहै चारू बगली से कि तू डाइन छे, तू डाइन छे, तऽ केना बुझबौ हम? हाय खो ना क्रिया माथा पर दऽ के। खो के। नहि, हम माथा पर हाथ दऽ के क्रिया नहि खेबो, नहि खेबो माथा पर हाथ दऽ के जे क्रिया। साँच में आँच कोन बात के है? हँ तू क्रिया खो। ठीक छै, नहि छै डाइन। आँय? आँय? तू तऽ क्रिया हमरो खो। विश्वास भऽ जायत ना। हाँ। आँय? खो क्रिया, क्रिया खो। तू क्रिया खा। नहि, हम नहि खायब, हम नहि किया खायब। नहि खेबी तू क्रिया? नहि खायब हम माथा पर तू हाथ। डाइन छी? हाँ, हम डाइन छी, हम डाइन छी, हाँ हम डाइन छी। बाप रे। देखलियै? बाप गे, गे हाकनी डकनी बरम पिचासनी। आँय?